चलू आब खाना खेबै बौआ के स्कूल आब हम चलि जायब दै लए अहाँ भटाब चलि आयब चलू चलू आइए दोसर हफ्तामे जे छै से स्टाफ सबके पेमेंट करना रहिए सबे के री कऽ देने पेमेंट हाँ हाँ ने भेटै छै यार कोइ कहै छै हमरा पेमेंट देलक कोइ कहै छै नहि देलक सबके पेमेंट भेल छै यौ हाँ सबके पेमेंट कऽ देने छियै मैं ये अकरे से पूछे छी मालिक दिया की पूछियो ना आइए हाँ कहलिए कि हम से इम्हर उम्हर देखै छी कोनो नजरे नहि अबै छै रामलाल अथी चिमनी जे भट्ठा छै जिनकर हाँ से केम्हर भेंट होइ आ छै सुझै नहि छौ अही अच्छी है तऽ इहे तऽ है के ऊ वाला भट्ठा मे कनिया ई छथिन हे। रामलाल के ईंटा भट्ठा हाँ हमरा रामलाल ई भट्ठा है हाँ ये भट्ठा तऽ हुनके छै लेकिन रामलाल कतऽ छथिन आ ई के छी ये मे नौकर बुझाइ छै कनिया ओए। ए गे बुढ़िया अच्छा अहाँ के छी धर के पुड़िया हमर घर वाला के दुनू ओकर कभी गे जे तऽ अच्छा, नहि सुनू लागै ना। छौ सुनत है ना बोल ना। कोनो दोसरो होतै अहाँ के छियै हुनकर ओकर घर वाली छियै भट्ठा के मालकिन माय ये आँय? मौगी तऽ लगबो करै छै जे बिबियान जकाँ लगै छै मालकिन जकाँ हँ आ ओकर मर्दाबा लगै छै चोर जकाँ तऽ 5,000 5,000 के 5 पैसा के आदमी नहि ए लगै गे ओए, चोर हमरा घर वाला कहबे ना तऽ कह दै छियै ठोटी बगरुआ भट्ठा में झोंक देबो नहीं ये हिसाब बारी झोंकि करै देबो। छलियै ये हिसाब हाँ, बारी हाँ, और ए एक टड़ा कोयला हम नहि मंगेबै तोरे दूटा के झोंकि देबो हाँ है, की केना बुझै बाजै छी? छियै ए, की केना काम छौ बता ना काम तऽ छै लेकिन हम कंफ्यूजन में छी अहाँ मालिक छियै कि नहि छियै हाँ। रामलाल कि कोनो हे, दोसर हमरो छी तऽ मालिक तऽ है बुझाइ के छै से कनिया। नहीं है कि अहाँ के कथी काम है ईटा लेबऽ के छै कते ईटा लेबे के है 15 करोड़ हँ 15 करोड़ ईटा लेते 15 करोड़ ईटा लेबै हम आब लगै छौ मालिक जकाँ अब से तऽ अहीं बुझब कहली कि जे हम मालिक छी रामलाल मालिक छी तऽ छी हमरा सबके तऽ ईटा लेबे के यऽ हमर सास छथिन ई। कते कहली 15 करोड़ 15 करोड़। 15 करोड़ ईटा हँ जब फैक्ट्री खोलबी की गे ना मुर्गी फार्म आ अथी गाय के घर बनबै 15 करोड़ ईटा बाबू जिंदगी में ईटा के भट्ठा के अथी देखने छै कि ना हे। 15 करोड़ ईटा तोरा कतऽ से दियौ गे या। ए, केना बजै अहाँके घर वाली यालो लक्ष्मी का भगबै छै 15 करोड़ लेते तऽ ई अपन लेते ना चिमनी खोल ढलेल बकलेल देखला से ना बुझाया ई बुढ़िया ई मोगी लफंगर जी खा कनी लफुआ टाइप के से तऽ लगै छै लेकिन ऑर्डर सुनू नहि ना लफुआ जकाँ तऽ अहाँ लगै छी हमरा देखै छियै मिथिलांचल के नारी छियै साड़ी में चलै मिथिलांचल छियै, के नारी साड़ी में। साड़ी घोकतैन लेता लफुआ जकाँ तऽ मिथिलांचल के नारी छै तऽ भट्ठा में कथी करायल छै अकेले ना, ना, एतनी सुनू। बड़का घर एगो ना, धऽ लेले है बुझाइए एडवांस सुनू के ना। मौगी छी आ कथी? भागो ने न ए, जा रहो। की दोनी हमरा आरके छल तऽ रहै नहि छै धन की? संपत्ति अहाँके बेसी घर तै दुआरे में घुसल- स्टैंडर्ड में छियै हाँ, गे जे- चश्मा देखै छी धन धन धपसी संपत्ति बेसी छौ तऽ नंगटे घुमते ना गे हाँ। देखै छी ना धनिक जकाँ नहि लागै छौ तोरा हम गे तू तऽ धनिक जकाँ लगै छै लेकिन सएह तोर लगै छौ घर वाला भिखारिये जकाँ देखियौ तऽ गे लगै छै नौकर भिखारी कहबै ना तऽ गर्दन पकड़ के फेंक देबौ मारा भागै करी। छियौ अखन ते हम बड़का अहाँ के चिमनी भिखारी वाली कहैये बजै छै ओए तऽ की छो कहै छै हमरा ईटा बेचे के मतलब छै ना चलू दोसर भट्टी में चलै छी आ जो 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 नहीं चाहे तोरा ए, एने सुनू ना मैडम हाँ एने सुनू ना बाक अहाँके घरवाली के बोले के लूर नहीं है आ चल छोड़ू न न- जो देखियौ जो जो देखियौ तऽ केना बजै है यालो लक्ष्मी का भगवे जी कह तऽ 15 करोड़ ईटा दे 10 टा फैक्ट्री खोलबै ढले बाबा दिमाग नहीं है के 15 करोड़ ईटा लेती बुझाई अहाँ के उ बेटा वो अपन लेते ना ये यहाँ के ठोकैया मात्रे गधा बनबैया ओ बाप गई ये कई बेर में पांच सात टा भाटा खोल देबै ओहि पर दूटा पर अपन बेटा रहते एकटा पर अपन तू रहबी एकटा पर हम रहबै एकटा पर ससुर रहते गो बाप ईटा बेचे के या तऽ बाजू ना तऽ हम जाइ छी एनी आओ एनी आओ हाँ के एनी आओ बाजू पुछियौ ने कनिया की कहै छै ढोले लबा उ 15 करोड़ ईटा थोड़ी ना लेते अरे बाप ये लेबै हम सब लेबै अगे बुढ़िया के 15 करोड़ ईटा के कथी करबी गे की करम नहीं करम से हम ना बुझब बुझब, की अहाँ करबै, बेचे नहि वाली छी करबै। बेचू ना हम किने वाली हम छी अरे अरे बाप। बुझाइ छियै कस्टमर आयल छै तऽ कस्टमर भगवान होइ छै तऽ अहाँ ले त आरती लगा के धूप आरती लगा के जय श्री राम जय हनुमान जय सीता माता करू ना नटिन बुझाइ छी मौगी भक आ ना गे एना आ कहियो तू कटिन छे एनी आओ, ए एनी आओ। चल मैं चलू ए, दोसर एनी दोसर आओ, जगह एनी आओ। चलू मैडम सुनू ना हाँ की छै हाँ छोड़ू ए, केना बजै है ये हाथ कला पकड़ छी करिए बारह लफ लफुआ है ई। तब लोग सब कही ये जनकपुर वाली अहाँ के घर वाला माँ लफुआ। बड़ल जनक। 15 करोड़ ईटा के बात छै हमर भगवान। तू गप सुन, हमरा बात करे दे। तोरा पुता नहीं एकरा पटियाल। बात कर जो 15 करोड़ देतौ, 50 करोड़ देतौ। एनियो एनियो केहन है अहाँके घर वाली? हमर ये बड़ निमन छियै, ये नाक है, ये कान है, देखिए आँखि है। ये आँख तऽ छौ लेकिन आलू के फाट लागल छौ ओहिपर। एके मिनट तू इतना ठड़ा रह, एके मिनट में पटियाल बेग रहा हूँ। अच्छा अपने जे छियै से कतऽ से आयल छियै? एक मिनट में। एक मिनट। आ? कतऽ से आयल छियै अपने? झंझारपुर से। ए झंझारपुर। 15 करोड़ लेबै? 15 करोड़, एकोटा कम 100 नहि होइके करोड़ चाही। ले तू ईटा 100 करोड़। अरे बाप रे बाप। ये छोड़ू छोड़ू, नहीं, अहाँके नहीं, कनिया के नहीं देबे के मन है। मैं चलू। चल नहीं, चल नहीं, गोर लागै छी, सुनू ना। हाँ बाप रे बाप, सुनू ना, ई ईटा जे छै हाँ हमर ईटा इंटरनेशनल जगत में नाम कमेने छै। एकटा ईटा का 7 खुंडी करबै तैयो ओहि टुकड़ा के जे छै हाँ दवाल खड़ा कए दै छै तऽ 10टा भूकंप आबै छै तैयो ने बिगड़ै छै। ईटा दामी छै। एना अहाँ की ईटा के आइए? दामियो दामो कहि दियौ, दामी के दाम, दामी के दाम एते है, एकटा ईटा पे 1000 रुपया। एना नहीं बाजू, हमर हमर घर वाला ना विदेश रहैया, पाई पठेले एते अइले ओहि ईटा ला। विदेश रहे छै घर वाला डॉलर पठबै, चुपचाप रह न तू। मौगिया के डॉलर पठे तो डॉलर से मतलब नहीं हमरा। मौगिया के मुंह हमरा पर गलती यहाँ छै। के ईटा के टुकड़ियो नहीं, भूसरियो नहीं बिकाई के होतै। हमर डॉलर देखने छी? सुनू एते ना। डॉलर घर में रखने छी। ये काकी, हमर कनिया जे छै से बड़े घर के बेटी छै, हम गरीब रहिए तब ईटा भट्टा खोललिए। हाँ लगैया देखे से बड़ घर के, लेकिन बोले के लूर नहीं है। बड़ घर में बोले के लूर नहीं सिखाबै छै बेटी पुतोह के। सिखेलिए, मॉर्निंग वॉक सब दिना कराबै छै, लेकिन आधा पेड़ा में जाके बिसरि जाइ छै बाबा। गे गे संस्कार के मूर्ति संस्कार के देवी गे, तू एहि लगे ईटा भट्ठा लिए के हमरा संस्कार सिखाबे के? कहूँ छी संस्कार के देवी, कनिया साइड रह ना कनिया। बाजू। ईटा जे छै हाँ से अपने कहिया तक में लेबै? आइ बात करै बात लिए यार। करैलिए तऽ आइए ना। हाँ तऽ आइए से हमरा ट्रैक्टर 50 गो के जायके ट्रैक्टर चाही। अहाँ लाइन में लगा दिया ताकि ईटा जल्दी हमर 15 ट्रैक्टर करोड़ से नहीं, हम अपना ईटा के बेलेरो से, हेलीकॉप्टर से, हवाई जहाज से पठा देब अहाँ। हेलीकॉप्टर से पठा देत चोरुआ कहे के, खाली झूठ बजत रहो। हेलीकॉप्टर में डाला लगवा देबै ट्रैक्टर के, बाते नहीं बुझै छै। 15,000 करोड़। अहाँके घर वाली कहीं अहाँ झूठ बजै छियै? नहीं झूठ नहीं, एकोटा नहीं, 7 धर्म के क्रिया खा के कहै छी हम रामलाल, अहाँके एकटा झूठ नहीं बजै वाला छी। अहाँ जे छै से पैसा जमा करू ना। अभी 2-4 खेप चल जा, 50 खेप यहाँ टेलरे से पठा दिया ना तऽ हमरा भरोसा भऽ जायत। हमरा घर वाला के देखाबऽ के हेतै ना, तहन हम पाइ लेके आयब अहाँके दऽ तऽ देब। ईटा देखा दिअ बढ़िया से। कहै छै 10 टेलर अखनी पठा दिअ, तकर बाद बाद में पैसा पठा देब। हाँ गे तू ठगैलिए की गे? नहीं ये ठगब किया, हमरा ल जाय के या ईटा। आ सुन सुन, हाँ ढौआ आओ तो धार पर ये कि एकटा ईटा पर 1000 रुपया लगतो, लेबो गे तो ले ना तो जो अपन रास्ता नहीं प्लेटे लिखो। केते गौरव धैने है एकटा ईटा एना ही 1000 बजै है। के। अगे बुढ़िया धर के पुड़िया के कते तू बज छै गे? आ, लेबै अगर तब जो ना। नहीं है से नहीं लेबै त लेबै तब ना बात करऽ ओए लागबै। ईटा घर बनबै लए जाइ छै ना तऽ घर बनेबै, बड़का हमरा बड़का घर ना बनेबै। बुढ़िया के सोना बनते 1000 ना 15,000। समझावा देना। सुनू 1000 नहीं 2000 देते। ए हमरा कहे बुढ़िया के सारा बनतै 1000 15,000 में। ईटा घर बनबै लए छै ना। हाँ हाँ हमरा ईटा में घर बनबै कला नाग नागिन सोना चांदी के दै छै से सब हमरा प्रत्येक ईटा में 1 आना सोना 1 आना चांदी मिस कट। बढ़िया ईटा छै तऽ। है, आ पर ईटा पर 1000 रुपया। आँय, तै तऽ तब ने कहै छै 1000 रुपया। सोना चांदी धयल छै। छोड़ू तऽ नहीं लेबे के या, हम दोसरे भट्टी में चलि जाइ छी। चल अगर तऽ जोगे हम जानी छली तू नहीं लेबे, फोकटिया छै गे फोकटिया तऽ छै। तू 5000 कहबे एगो ईटा के एगो हाँ, टुकड़ी के देखियौ तऽ ने, तोरा ओते दऽ दाम दियौ में खोइछा देतै। में। आइ जे चेक काट के धऽ दै जनकपुर छियै। स्पेशल ईटा है गे। बाप रे आ बाप। जो नहीं लेबे तऽ ए, हमरो सबके स्पेशल ईटा जाइ छै लै ला तोरा आ से ले के गे बढ़िया। बुढ़िया ले के जो जो देखी जो। ना, अहाँ सबके सब देखा मान दै छियौ से। ईटा ना सिरहाना में धऽ के सुती है, सुत ठीक रहियै छै? सिरहाना हम में रख सिरहाना के में ईटा। ना, हम ना किचन रूम में, बेडरूम में, बाथरूम में, पूजा रूम में सब में रखी। सब तर धक्का धूप आरती रखबी जो अपने रहिए मलकाइन आ सएह रहतौ भिखारी बनल दूर भागो ने आगे ईंटे पर के कहि सुतै दी छै। छौ खरीदे झोंटा उखाड़ लेबो हमरा घर वाला के भिखारी है ना कहबै ज्यादा लबर लबर बदले तऽ मलकिनी से भिखारी मार बना ईंटा से देबो ना फिट कर समझ देबो ले। जल्दी जो ऐसा तोरे ईटा तोरे टकराबऽ लगबो कनी आ बुझाइ ईंटे बिछा कऽ की सुतै देखेबे है। गे जे यो। की देखेबे ए, जो जो की जो देखेबे आइ काल्हि मलकिनी से अखनी नौकरनी न बना देलियो मस्का के बेसी जे औरी कहबै नीचा ना, सबके ए, बात स्टाफ सब सबके के औरी नहि कहि दै देखाउ। छियौ। उठा के पटक देतौ झोंकि देतौ तू ही ईटा बड़ा पर। छै, उ लड़ाई करी बेकार में बोलो से एना चलि चलू आबै। कनिया, चलू। औरी देखबै ये अहाँके, बोला औरी। स्टाफ सबके मर्दवा के तऽ गुलाम बनेले छै भाग बोने मर्दावा आगे जो आगे तू मौगा मर्दवा जी का फाड़ बांध के कथी ला लड़ रहल छै गे देखै छै जो जो तोरा मर्दन मी के जो जो मर्दन। जाब ना तऽ कथी जो जो भागो ने तोरा जोरा कथी लड़ते छोट मुंह बड़ी बात कथी ला जाय ओकरा सब से लगल छोट घर के चाही 107 करोड़ ईटा ले देत कहै छै छोट घर कहै छै पिछुआरा रहे घरे घरे आ गोर रहे पालकी पर दूर भाग फटी तर हे उ कथी ला एहन बात नहि बोलू। चलू चलू ओन भिखारी आदमी सब के हमरा नहीं चाही बाबू अरे मत चोरा मुंह से तोरा की भेल रे चादर को गो कहाँ से एकरा ला के एलू गो तोरा ईटा वाली ना पसंद छलू भ गेल की ईटा कीने वाली गए 15 करोड़ ईटा गए 50 टा ईटा फैक्ट्री खोल दे गए कपड़ झरनी गे रे मत चोरुआ रे उ बुढ़िया उ मौगी चलू ठका आयल तोरा उ बुझाइ छल वो तोरा उ तोरा 15,000 ईटा खरीद तक 15,000 करोड़ उहे 15 करोड़ उ खरीदे नहीं आयल छलियै गदैया तो आ तै पर से कह खाली मौगी कहै छलियै एकरा भीख मांगा चोरबा मतोरबा ड्रेस से केने लगैने रहै के डरे से अब काम करे वाला संग काम गोटे बेर करे पड़े छै नहीं लगे बा अगे दैया हे अखने कह दै छियै झोंकि देब हम ईटा के भट्ठा में से कह दै छियै निमन निमन जीन्स पैंट जूता मुज्जा चश्मा टोपी सब लगा के आबि ईटा भट्ठा में न तऽ अहाँके से पता है सब कहत अहाँके कथी पता है कथी? नौकर नौकर हाँ तो मालिक बनना है तो नौकरों का चलाना सीखो तो नौकर जोका रहो दुर्मुझौसा मुझर का चल तोरा बेकार हम लए गेलियो दोसर दिन से तोरा मॉर्निंग वॉक करे ला हम नहीं आनबो तब चल। ओने कथी जाऊ ईटा भट्ठा दिस जेबै की अब गाम चल ना साद एकटा कस्टमर के भगेल ही तुके कपड़ा जरनिया चलू चल ये चलू नहीं जो खोलती है ईटा 5 टा फैक्ट्री।